अखनी तक देखै छियै कोनो काम धन्धा नहि करलकै ये, कतऽ छै नहि छै, सबटा नहि खायके ताय कुछो लए के एलैए। अकेले हम खेतमे काम करैत करैत साला परेशान परेशान छियै। कोना गेलियै, कोना गेलियै? आँ चलि एलियै? हँ, नहि खायके भेजलियै नहि कुछो, असगरे ओतऽ पसीना पसीना जे काम करैत करैत ककरो नहि भेज सकैत रहियै। असगरे कथी करबै, घरमे मरि जेबै? चलू खाना परोस दै छी। आ कोइ नहि रहै और घरमे से? घरमे एगो छै, महारानी छै। की करै छै घरमे से? चलू घर आबै छी, हम कनि करू तऽ छै। चलू हाथ मुँह धोइ। कोदारिओ के ओना राखि देतै तऽ नहि हेतै, ओतऽसँ जे कोइ लए जेतै तऽ जाउ ओना महारानीके कहब कोना गेलै। एकटा के फिकरे नहि छै हमेशा। देखियौ, एगो अखनी तक छोड़ी खाय के पानि लए और के नहि गेलै। खावे कतऽ के ये? हम कनि बाहर के आबै छी, देखै छी। जल्दी खाना लए के आउ, हम बैठै छी। बुझी गे। नहि के दिया लागि गेलो है। हे, अनम किया करै छी? केना करै छियै, केना करै छियै हम से? जा अपन काम करू ने। तऽ काम नहि करै छी तऽ कथी करै छी? कथी धिया पुता मे धिया लगै पुता छी? मे एनी आँय? टाइम लगल रहै छै हमरा। ओकरा घर अपन बड़की माय आबै तऽ ओकरा नहि कुछो कहि सकै छियै? ना, अहाँ किया कहबै? अहाँ कथी कहबै? हम छियै तैयो हम हम ओकर छियै माँ तैयो, माँ से कोन बेसी काम हो गया, देखी ने कते चैंपियन छै। कोन काम उगी छियै तैयो शान छै हमर। हँ, तैयो शान छै। कथी शान छियै? एकोटा नहि काम करै छै, एनी टाइम हमर बेटी पर लगल रहै छै। दैया कुछो दूध उध नहि खाइया, बुझली ने? बजनिया फजनिया कहियो मम्मी नहि कहियो बजनिया। कथी बजली गे? कथी बजली? अखन हम नहि सुनलियै, तू कथी कहली? बजनिया कहली? हम बजनिया छै? ए, अहाँ कहली कथी एलियै, एगो बजलियै? छोरी जन्मा के राखि देलियै तऽ गोलगर बजी अथी गोलगरी बनै छी। तोरा- आ देखै छी हुरै छियै दबैया। कथी कथी के धमकी देखै छी? कथी के धमकी दै छी? अते तऽ घर जन्मा लेली तऽ ए, चुप अते कर। घर चुप चुप, अते घर के बनाना छौ ने? हाँ, कोन घर? विदेश में रह रह के, विदेश में कथी? विदेश में रहि रहि कऽ बनबै बझनिया कहै छै अपना। काल्हि एला एगो छोरी हैं? जन्मा के राखि देलियै, लक्ष्मीनिया बनै छै। अते नून दए के तरकारी में राखि देली, खाइयो खेबे नहि करलियै। हमे तू? भनसा हमे करलियै? ए ए है छौ भनसा करल है छौ? तोरे जुत किया ने करै एक रति घर में आयल तऽ अन्नू मन्नू के पोछै छै। तऽ पोछबै किया? काम करलको घर वाला करा दै छै तोरा। तऽ पोछबै किया? ओकरे कमेला धमेला आर जला खाइ छी आ तऽ ऐश करै छी आँय? हमर घर वाला जे विदेश गेल छै, मुट्ठा के मुट्ठा जे भेल ओए, छै। कथी लड़ाइ करै छियै छोटकी सब? अहाँ चुपचाप रहू, बुझलियै ने? अहाँ एलियै खेत से, एको दाबी अहाँ हाथ नहि बुझै कचकल छियै। से दै छियै खाय लए। नहि, छोटकी तेहन ई ओकर पत्थर दिल इंसान छै से एकरा भेलै हम से? चिन्है छी। उ कहै छै हमरा बजिनिया, हम बजिनिया। ए, बजिनिया कहलियै? तऽ बजिनिया बजिनिया। अरे, लड़ाइ नहि करू ने, लड़ाइ नहि करू, बुझलियै? लड़ाइ नहि करबै। छोड़ू ने, हटू ने, एकरा अखन के देखा दै छी। चुपचाप नहि, रहू, छोड़ छोटा दे। नोच लेबो अखन, बुझलियै ने? तहूँ छोटकी चुप रह ने, ओते नहि मुँह लगबऽ। अहाँ चलि जाइत रहू, छुआबे हम चलि देखी जाइत रहू। भैंसुर से केना बोलै छी? केना बजबै, केना बजबै गे, केना बजबै गे? हमरा एला 2 साल भेबे ने करलै, ई पोरका एलै, एकरा धिया पुता भेलै। ए, केहन झूठ कथी बाजै मुँह छी? लगाबै दुइये छै साल छोटकी वाला से? कथी तब 10-15 बरस भऽ कहलकै जाइ तऽ छै। कहलकै हम नहि किया? बुझै छियै। छोड़ि दियौ, कहै दियौ। हमरा एला भेलै 10 साल आ ओहिना ओ तोरा कहै एला छै। भेलौ 2 साल। तऽ कथी? छोड़ि दिअ, नहि लगबू मुँह, चलू। ओकरा चलू, छोड़ि समझाबू दियौ। पहिले। छोड़ि दिअ ने, हम समझा देबै। चलू ने, हम निकलू ने। चलू। जो बाबू, जो ट्यूशन जो, नीक से जाओ ले, नीक से जाय ले। लक्ष्मी, लक्की बोल, उठ ना, उठ ना लक्ष्मी, उठ, रोमांटिक कर। आंटी, आंटी, अहाँ ओतऽ जाउ ने, लक्ष्मी के तऽ की भए गेल? कथी ओतऽ की हको कथी भेलो गे? उठना गे। हको कथी? पानि लाइ तऽ, पानि लाइ तऽ, पानि लाइ, जल्दी लाइ ने पानि। अपन मम्मी कतऽ से भेलै यही तऽ? हे आंटी। की भेलै, की भेलै ओकरा? देखियौ ने। कथी की भेलै भेलै? लक्ष्मी के? देखियौ ने। दियौ पानि, दियौ पानि, दियौ पानि, दियौ पानि, दियौ पानि, दियौ। कतऽ गेली? कथी लक्ष्मी भेलै? दिया बुची। उठना गए दिया तो ओकर माय कतऽ गेल छै? खाली लड़े के। गेलै कतऽ से? केहन गेलै, कतऽ गेलै, कथी भेलै दिया गे? गेलै कतऽ गेलै, आब घरमे छै कि की नहि छै? केहन गेलियै हमे? बोलबू। कथी बोलबू। भेलो गे? कथी भेलो? ककरो देखी। जागे ना गिर पड़ी अपने मन। अपने मने गिर पड़ली। की भेलो रे से गे? देखियो ने कतऽ गेलै, देखियो ने, खाली लड़ाइए बेरमे अथी रहै छै, अपन बेटीके होशो नहि रखैत रहै छै, ख्यालो ने। देखियो ने कतऽ छी। कतऽ छै छोटकी? केहन गेलियै, कतऽ छै, देखियो ने, अखन छै था। आंटी, आंटी। हाँ। जा रहा बता लक्ष्मी, की भए गेल? की भेलै? बेहोश भए गिर पड़ल छै। हाँ। जन कन्या। बड़की अंकल आंटी अथी अपने मुंह पर पानि देलक तऽ जियो। कहू, बझनिया भीड़ लाग, बझनिया भीड़ तऽ हमर बेटी के मारि देने हतै। नहि, माय बाप कुछ करलक अंकल। चलू, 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 कतऽ छै? जागे ना अपने ओ मन। बाबू, की भेलै बेटा? उठ, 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 उठ। ओ बाबू, आब निकलले, तखनी से बच्चा के की हालत है, कोई ओहि बझनिया जब छुबते तब पहिना हेतै ने। बजनिया मुंह से शब्द निकले छै, कहियो नहि, नहि आंटी। सुधरल। आंटी, ओ बाबू, केहन के बजै छै? ई चाटि अंकल कऽ नहि चाटि कऽ रहतै खा अंकल लेतै। आंटी, ई अंकल आंटी नहि रहतै, अहाँके बेटी हाथ से निकल जायत। ओ बाबू, छोड़ ये दे, दीदी, समझावे वाला लोग के। ये नहीं। गेली होला, हटा ली। आ छोड़ लिया, हटा ना, भागलो जो ना, जो ना, हटा ना, जो ना। आइ नीक भए गेलै आ। ये नहीं रहते तो हमर धिया पुता केना हेती? एगो बेटी छलै, मरि जाती। आ दिन से नहीं एना करबी? हां। को ना ना, एगो बेटी, बेटी आओ, बेटी, बाबू यौ, आइ दिन से अहाँके मम्मी ई छी, बुझलियै? लियौ मम्मी ले, आइ दिन से नहि। हटा न, बजनिया के कहू, धिया पुता रहै छै, हटा नहीं। न, जो ना। दीदी, ना ना। हटा बाजू नहीं, बाजू प्लीज, नहीं बाजू एहन। बैठू दीदी, बैठू, आइ दिन से काम हमे हम जाइ छी काम करे। बैठू। हटा। बैठू। उठा दीदी। ना ना, बैठू, बैठू। आइ कोन पश्चिम ई भर मम्मी, लिए बुच्ची, लिए, लिए बुच्ची, कहाँ के बेटी छी हे? हमे जाइ छी, सब काम कर देबै, बुझलियै ने? सफाई पर अथी कर। सब चीज हम कर देबै, हमरा जे जे कहबै से से कर देबै हम सब। कॉपी ओना रख दे, पानी आर ओना अथी कर दे। कतऽ छै बस पोछे वाला? काम करै छै। धरि कि हमर बच्चा जियल, नहि तऽ गो बाबू, हमरो एना करितियै लोक, हमरो एना हेतियै। हमही करि दै छियै दीदी, अहाँ नहि करू, बुझलियै ने? जे करब। कनि ओहि जल राखि दियौ ने ओतऽ, 10 बेर करि पड़तै, पानि छै ने। नमस्कार श्रोता सब, अहाँ सबके कहि रहल छी कि गाम घरमे ककरो दुई भाई हेतै कोइ या जेठकी गोतनी दुईटा रहै छै, तऽ ओहिमे एक गोरेके बच्चा लेटसँ होइ छै, एक गोरेके जल्दी होइ छै, तऽ अहाँ जल्दी वाली ओकरा अपन अथीके नहि कहब बजनिया खजनिया। ओकरा मनमे कते दुःख होइ छै ने, से आइ ई कहब। हाँ, इएह लागी बहुत गोरेके बच्चा नहि होइ छै, तऽ इएह लागी अड़ोसी पड़ोसी बहुते ताना दै छै, उलहन दै छै, जे होइ छै से दै छै। तऽ अहाँ सब ई कॉमेडी देखलियै तऽ ओहिके शब्द अहाँ समझा करू। हम आरके एते गोरे छी, अहाँ लागी ई कॉमेडी यऽ, अहाँ देखू, समझू कथी एहिमे छै। लेकिन अहाँसँ एगो रिस्पेक्ट यऽ से कोनो यानी बजनियाके ताना नहि मारब और श्रोता जी- लाइक, सब्सक्राइब, शेयर शेयर करैत करैत रहब। रहब। नमस्कार।